देखा देखा सुतल छै ये उठू ने ये बाबू आ मैं चुनालाल के भेजल के थाना पर पुलिस के बजबै ले पुलिस के बजबेला हो ई बुढ़बा बुढ़िया के मार लीबै से मन नहीं भरलै नहीं भरले और थुरबै एकरा दुनू के हम और थुरबै दीदी बहिनी कहै छलू लड़ाई झगड़ा नहि करू आ थाना आबि जायत आ तब पता चलता रे मनसा थाना पुलिस से हम नहीं डराइ छियै कुमार में कते कतल केने छियै हम बाप रे आ समाज सब देखतै आ थाना पुलिस आबि जेतै तऽ की कहतै से कहू आँय कहियो आयल छलै अपना तऽ आँय कान में रुइया दऽ के अहाँ सुति रहू पुलिस एतै तऽ की होतै परू अहाँ सुतू हला नहीं ए लड़ाई झगड़ा कल के दीदी आ बड़का भैया आ चुनालाल गेले थाना में अपने दुनू गोरा के नाम न लिखवा देबे। अरे चुप रहो ना, हम थाना पुलिस से नहीं डरते हैं। सबका खाली नौटंकी देख रहे हैं और सारा करा रहा है बुढ़वा बुढ़िया। अरे टुनकी वाला बाजार खसुआ बुढ़वा बुढ़िया सब करबै छै, दुनू मिल के हमरा गंजन कैले ह। गेलौ हमर बेटा थाना में कहे लगी रिपोर्ट लिखा तब ओतऽ से सिपाही जाता त दुनू के डेंगा तो बढ़िया से। जेला हमरा दुनू के मार रहा तैला पुलिस ने सरवा तोरा के गेला। ए बेलचट्टा अतऽ सुतल छै हल्ला जे कर रहल छै ना, मारबै लोही फेंकबै कपारे फोड़ि देबै। कहलिए ओइ धोछी के हम कुछो कहलिए, कहलिए त छोटकी मौगी के आ त ओकर पीठ पहिले के बड़की मौगी उठलै आ दुनू धोछी एक के पेट कने है, एकरा कनसर धरतै कोर फुटतै, हमर कल पाना पड़तै धोछिया के बेटी के। गाय बुढ़िया अगर बड़की दीदी के कुछो कहली त सीधा कच देबो ससार देबो। गे दैया गे दैया बड़की मौगी के कहै छै त छोटकी पीठ पहिले के दौड़ै है आ छोटकी के कहै छै त बड़की पीठ पहिले के दौड़ै है। कथी है हमर बुढ़बा बुढ़िया के कुछो नहीं घर में? कथी के कथी? गई गई चल चल। हाँ, जाय पुलिस के में आवत है, आवत है, तकरा बाद सबटा सेठी तोरा सबके निकाल के। ए, पुलिस अलुआ करती बुढ़वा बुढ़रा पदक रह। यही घर है, बुलाओ। मैं गए, मैं ये पुलिस के बजा के लेके लियो। कहाँ गए? भैया। आप ही लोग भेजे हुए थे इसको? हाँ दरोगा साहब, कथी कहै छी? कहै छी कि नाम के साथ गो बेटा काम के एको गो नहीं। क्या हुआ, क्या तीन गो हुआ? बेटा है, काम के कोई नहीं है। दोनों बेटा घर से निकाल देलक हमरा बुढ़वा के, छोट बेटा है तकरा दोनों घर में रहे। हम सब कत्ता जाओ सिपाही जी, कहियो कत्ता अरे आप लोग घरेलू मैटर में भी जो है थाना पे बच्चे को भेज देते हैं। ये गया थाना पे कहता है मम्मी पापा को पीट रहा है। बड़ा भैया। मार मार लगे सिपाही जी, हम लोग बड़ा मार लग मार चल, हम लोग। अरे आप लोग घरेलू मैटर, छोटा छोटा मैटर आप लोग आपस में ही जो है समट लिया कीजिए ना। आप लोग काहे जो है सो हर बात जो है थाना पुलिस में आप लोग जो है- हमरा इंसाफ करा देते, इंसाफ करते ना माँ। अच्छा माता जी ये कहिए कि आपका तो बेटा है, पुतोह है, तो आप खुद ही ना समझिए कि घर का छोटी छोटी बात में अब हम देखियो सिपाही सब, देखियो मार लगा से टेटर उगा देलक बबगी हमरा। कैसा, कैसा ओ, सब कहियो मर जाओ, ओ, ए त राजपाट सब राज के रख लिए। कहाँ, कहाँ उसको बुलाओ, बुलाओ तब, चलो अंदर चल, आइए अंदर। बुढ़ा बुढ़िया के जे नहीं थुरती छोटकी त एना मन बढ़ले रहते। ये दीदी हमरा त एक दिन देखे छी, देखे छी बुढ़वा के टकले फाड़ देबी। सही बात कहै छियै। हमरो आप कंट्रोल से फाजिल भरल बा। कहाँ गेलु ये? अतो पैसा छियै, मारा पीटी त कर लिए। आय, अतो पुलिस आयल हन, बजबैया पुलिस, चलियो। भौजी आब की हेतै? पुलिस एलै हमरा सबके बजबै? हाँ, सबके बजबैया, चलू। की हेतै आब? पवन बौआ घबराइ किया छी अहाँ? नहीं घबरा कनिया, चलो सब गोटे चलै छी। अरे कुछ लोड धइते नहीं, चल। देखी हमरो सर जिंदगी भर कमा कमा के हालत रह। आप बुढ़ारी में हम सब कते जेबै सर, कते जेबै? रोइए नहीं बाबा जी, रोइए नहीं। आप कहाँ गया ये लोग? इस लोग को बुलाए अभी तक नहीं आई। आबि गेल छी। कहाँ की थे काज जी? छै? ए, कहाँ थे? घर में चले सर। अच्छा ये क्या नाम है आपका? झूना लाल नाम है। ये कौन है? हमारा परिवार है। परिवार है। ये हमर अच्छा। बड़का भाई और भौजाई भेले। बड़का भाई भाभी हुई। हाँ। और ये कौन है? ई मझला भैया भौजाई। मझला हुआ है। हाँ। अच्छा ये बताइए कि आप लोग जो है क्यों इसको मारे हैं? क्यों मारे हैं सास ससुर को आप लोग? आप दोनों लेडीज का नाम बता रहे हैं कि दोनों पुतोह मिल के मारा है इस अच्छा। हमको। और दूसरी बात बेटा लोग के बारे में भी बता रहे हैं कि घर से बाहर निकाल दिया है, बोल रहा है कि जो नहीं रहने देंगे घर में। काहे कर रहे हैं आप लोग इस तरह माता सही पिता ना के साथ? केलकै, सही ना केलकै। जते दिन राज करे के छलै केलकै, और जे 10 दिन बजे है सब पुतोह के सामने साउस चढ़ बढ़ के, तो एक दिन ना एक दिन पुतोह धो के झुट्टा उखाड़ लेबे करै। देखिए सुनाइए मैडम, सर। अरे ऐसे क्यों बोल रहे हैं आप? अरे जिस तरह से आपके मायके में आपके माता पिता थे, उसी तरह ससुराल में भी सास ससुर माता पिता के तरह ही होते हैं, और इस तरह से आप हेलना कर रहे हैं। आज ये कहिए कि जिस जगह पे आप है ये किसका जगह है? हमरा किसका बाबू के। किसका जगह है ये? इसी सास ससुर का है ना, हैं? इसी माता पिता का है ना, इसी का जो है घर है, घरारी है, सब कुछ है। जिस बेटा के ऊपर में आप कूद रहे हैं ये बेटा भी तो इन्हीं का है संतान, और ये शादी करके लाया तब तो आप आए हैं, और इस तरह से सास ससुर को मार रहे हैं। इहे सब जलमैले है छौरा सब के। देखिए हम यहाँ लड़ाई करने के लिए नहीं आए हैं, आप लोग को समझाने के लिए आए हैं कि दोबारा गलती ऐसा नहीं होना चाहिए। ए लड़का, क्या नाम है आपका? पवन कुमार। इधर आइए, बैठिए यहाँ, ई इधर तऽ आइए। और गुंडा है छड़वा। अच्छा, बैठिए ई इधर। गुंडा है। छियो, ज्यादा ई नहीं हमरा बजा। कहिए बुढ़वा। हाथ पैर तोड़ देंगे, बैठ। बोलेगा तो बंदूक सटा के बैठ, मार बैठ, बैठ। देगा। ए, पिस्तौल चोटा कहीं करे तो पापा को दिखाएगा रे, चमड़ा नोच लेंगे अभी हम। सर आप क्या जानते हैं, हमारे शादी को अभी 12-13 दिन हुआ है, 12-13 दिन में 30 बार झगड़ा हो चुका है मेरे घर में। ये बुढ़वा बुढ़िया झगड़ा करता है। बुढ़वा बुढ़िया हम करता करता है है हाँ? रे, हम करता है। कहीं को नहीं था, बहुत तुमको प्यारा हो गया और यहाँ पर ना बुढ़ा बुढ़ी बोलेगा रे। हमरा घर वाला के गला मारे छियै। पहले मार रहे हैं, उठा के ले जाएंगे थाना में इसको। चलो उधर बैठो। बलका छापिया। तुम दोनों ये बताओ कि इस मम्मी पापा को जो है क्यों तुम लोग घर से बाहर निकाल रहा है? सर हम नहीं निकाले छै सर। कौन निकाल रहा है? हमर परिवार जे पटबे न करे छै। अरे मोगी हवा ए, बाबा। ए, तो बजै छै तऽ। शांत रहिए। तो बजा रे। तो बजा सर देख रहे हैं कितना काय काय कर रहा है। अरे लड़का सुनो, मम्मी पापा को आज के बाद कोई भी दुख नहीं दोगे, ठीक है? मम्मी पापा को तुम लोग साथ रखोगे। डायलॉग दही ना तू। केना केना बुढ़ा बुढ़िया के राखि लेबै? हम नहि रखै वाली छी केनो, केनो नहि रखबै बुढ़ा बुढ़िया के हम। अरे आप नहीं रखेंगे, ये कहेगी ये नहीं रखेगा तो ये कहाँ जाएंगे बूढ़े बूढ़ी? कतौ जाओ, कतौ मरो, कतौ जरो, हमरा कोन मतलब। देखो बाबू इधर आए, सुनो इधर। देखिए ये पराये घर से औरत आई हुई है, आप लोग तो इनके कोख के संतान हैं, तो कम से कम आप लोग को तो दया भाव अपने माता पिता के प्रति होना चाहिए। आप ही लोग रख लीजिए, जो आप लोग समझाइए अपने अपने परिवार को समझाइए। जाइए, 1 मिनट रुके, आपको 2 मिनट का समय देते हैं। आई लीजिए पत्नी को लेकर उधर जाइए साइड में, और आप भी जाइए साइड में, जाइए जाइए, दोनों आदमी बात करके विचार करके हमको बताइए। जाइए जाइए उधर। अच्छा विचार विचारने के लिए गया है, ये भी गया है, वो भी गया है। की करबै, पुलिस कहैया तऽ रखबै कि नहि रखबै? गे my, गे my, आइयो अहाँ से नहि तऽ नहि गेलियै हन। ओहि बुढ़वा बुढ़िया के हम नहि झेल सकै छी, हमरा बुते नहि होत। ओना तऽ पकड़ि के लऽ जायब तब जेल में नीक लागत। आब वही कहियो, दूटा के खेबा खर्चा केना अपना सब जोड़बै? दुनू के केना राखि सकै छियै? आँय केना? तऽ एगो के रखबै ने कम से कम, कि नहि रखबै? हाँ अगर ज्यादा जिद करत तऽ बुढ़िया के राखि लेब, कियाकि बुढ़िया जे रहतै तऽ बुढ़िया से बर्तन बासन मजेबै, अंगना घर करबेबै, भोरे के उठि सुति के उठब तऽ चाय बना के देतै, बुढ़िया के राखि लेब। ठीक छै, बुढ़बा तऽ बीमार छै ने, तते पादै छै से नहि ठीक, ऐसने बुढ़िए ठीक रहत। हाँ बुढ़बा अपन खेते ढन ओनिये पतै ग, हम बुढ़बा के नहि रखबै, बुढ़िया के रखबै। हम न रखबै बुढ़बा पदक राखी। देखी बुढ़वा के राखे में फायदा है। देखी बुढ़िया तऽ बीमार रहै छै, ओकरा से काम काज होइ छै ना, आ बुढ़वा के रखबे तऽ खेत तमबबै, मकई कटबबै, जते काम काज है सब काम काज करबबै बुढ़वा से। आ पादी से? पादी छी तऽ की भऽ गेलै, तू नहि पदी छी, हम नहि पदी छी, आ तोरा जे ओकरा पाद से दिक्कत हौ तऽ कहबी बाबू जा बाड़ी में पदिहा। चल केते चमेल लेलकै जब। आ रहा है, आ रहा है, दोनों गया है परिवार के साथ में विचार निकले। ए, कहाँ गए आप लोग? कितना समय आप लोग लगा रहे हैं, कितना समय? आइए इधर, आइए जाइए इधर, ले, इधर जाइए अब चले। आए, बैठो बाबन, यहाँ बैठो तुम, बैठो बाबू। क्या आप लोग विचार किए हैं दोनों भाई? जी क्या सर। विचार किए हैं झूना हम लाल विचार जी? किए हैं सर, बूढ़ी के रखेंगे। बूढ़ी को? हाँ बूढ़ा के नहीं रखेंगे। हम बूढ़ा को रख लेंगे। यानी कि एक बूढ़ा को रखेगा, एक बूढ़ी को रखेगा। हाँ, दुनू के भार एको के उठेतै? ये क्या आप लोग कर रहे हैं? तऽ दुनू के भार अकेला के उठेतै? पवन बुआ उठेथिन? नहीं नहीं केना उठाबी, एके गो बेटा हम छी से उठाबै। पूरा जिंदगी तीनों बेटा के पोसलिए पाललिए रखलिए, कहा मलगा को देलिए, आ ई सब मिल के हमरा कमा खटा के खियाबी तो दुनू प्राणी के हमरा अलग कर रहल। ई टोपनी मार के बच्चा सर कत रहते, कहाँ जाते? सर हम दुनू आदमी अलग नहीं रहब सर। जहिया से एकरा हम हाथ थमलियै आइ तक एकर संग नहि छोड़लियै। आब एकरा किछु होइ छलै तऽ हम देखै छलियै, हमरा किछु होइ छल तऽ ई देखै छल। अलग भऽ जेबै सर हम तऽ ओहिना मरि जायब सर, ओहिना मरि जायब। हमरा सबके अलग नहि करू सर, नहि करू, नहि। नहीं करना बाबू, नहीं करना। देखिए आप लोग जो फैसला किए हैं ये हमको ठीक नहीं लगा। लेकिन सर यह फैसला अगर करबै तऽ रखबै, अगर नहि तऽ फेर केकरो नहि रखबै। अगर अहाँ हमरा घीच कऽ कोर्टो कचहरी तक लऽ जायब तऽ हम इएह कहबै कि हम सिर्फ एकटा के रखबै दुनू के नहि। आ बात रहलै छोड़बा कुमार का छोटका के त 15 दिन हम खिया देबै, 15 दिन छोटके खिया देतै। हाँ। आइए घंटीलाल जी इधर आइए तो आप। हाँ सर। आइए तुम लोग साइड हो, सब जाओ साइड हटो। जी सर। देखिए घंटीलाल जी। हाँ सर। ये आपका पारिवारिक मैटर है, अगर किसी और कोई मैटर रहता तो इसमें हम दखल भी देते, लेकिन परिवार में दखल देना सही बात नहीं है। आप उनके माता पिता हैं और वो आपके संतान हैं, आपका बेटा है, आपका पुतहु है। जोर ज़बरदस्ती करना भी ठीक नहीं है। हम तो अपना भर समझाने का पूरा प्रयास प्रयास किए, लेकिन ये दोनों यही फैसला किए हैं कि आप दोनों में से एक को रखेगा एक बेटा और दूसरा को रखेगा दूसरा। नहीं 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 नहीं। नहीं, हम नहीं जाए देबै अलग। नहीं सर, हम सब सब अलग नहीं है सर, नहीं है अलग सर, अलग नहीं है। हमर माय बाबू कखनो अलग नहीं भऽ अलग नहीं सकैया। है सर। भेखे दुख मांग के खाबे, तीनू प्राणी कतौ पर रहबे, छोटको बेटा हम निकाल देते तो निकाल दू सर। ओ दुनू बेटा ने टालि देलकै, लेकिन हम नहि टारे वाला छियै। हम अपना माय बाबू के लगबै अपना चाहत। ये जाओ ना बुढ़वा के कहू ना जे अपना में अयतै। हो बाबू, जब बंटवारा भ गेलै त कथी कान खिचला था? चला तोरा साइड में एगो बात समझाबै छियो। ए लड़का, ए लड़का, सुनो एक सेकंड, इधर आओ, आगे आओ। काहे ऐसे खींच रहा है? सर छोटा कहीं कर देता, इस तरफ आपको खींचा जाता है रे। सॉरी सर। कंप्लेन आया तो हड्डी तोड़ेंगे, सीधा प्यार से ले जाएगा। सर प्यारे से ले जाएंगे। ले जाओ प्यार से। चलो बाबू। छोटा कहीं का नहीं तन, एक तो मम्मी पापा पूरा जिंदगी भर पोसा जो है, और यहाँ पर में जो है सो एगो माँ बाप को संभाल नहीं हुआ। की मुंह तकै छै? चलू चलू। ओ my के नहीं। ए, इधर आओ, सुन। नहीं के my हमरा चल के। अगर इनको कोई भी दिक्कत हुआ माता जी को तो थाने पर में उठा के ले जाएंगे सर। आपको कोनो चीज के दिक्कत नहीं देबै प्यार सर। से ले जाइए, खाना पीना एकदम मेंटेन ये वो। ठीक है सर। चलिए ले जाइए, प्यार से जाइए माता जी। बर्तन बासन होना कौन। सुनो इधर, आप जो है सो ध्यान रखिएगा अपने मम्मी पापा का और अच्छे से पढ़ाई लिखाई कीजिए। ये सब बातों पे मत ध्यान दीजिए। घर परिवार है, अभी ऐसे ही आवेश पाती में है सब। धीरे धीरे सब में मेल होगा, तालमेल बैठेगा, फिर सब परिवार पहले की तरह हो जाएगा। ठीक है, आप पढ़ाई लिखाई करिए। जैसे ये दोनों भाई हुआ है ऐसे आपको नहीं होना है। आपको पढ़ लिख के अच्छा इंसान बनना है और आपको एक दिन नाम रोशन करना है और मम्मी पापा को अच्छे से रखना है। ठीक है? ठीक है। कोई तरह के टेंशन मत लीजिए। जाइए, ध्यान रखिएगा मम्मी पापा का। ठीक है? हे भगवान, केहन हमर भाई भौजाई भऽ गेलै। एगो भाई बाबू के लऽ गेलै ओने काम करबाबै लए, आ एगो भाई भौजाई ओने हमरा माय के लऽ गेलै काम करबाबै लए। बुझाउ तऽ केहन भऽ गेलै। भाई, ई हंसुआ पकड़ा, हंसुआ पकड़ा ना त देखी चा कथी। आ जते मकई है सबके काटला, आ काट के सबके बाइल आ ये छोड़ा के आ ई जते खाई सबके घरे लके जाए। ठीक है? आई होए पड़लै तब ना काल्हि फेर एकरा तांबा हो। बुझला कि नहीं बुझला? चल सबके काट के काल्हि तामा के है। हाँ, फिर तामू के काल्हि। कहले बौआ। हाँ। भूख लागल है, खेले नहीं छी किछु। आयो भूख लागल है त खाना बनती तब ना खाबा, कि होटल है ऑलरेडी बनल रहै छै। दिमाग खराब। अरे कुछो नहीं छौ। तू काम करा ना पहले तब ना। ठीक। सबके सब बाइल कट जाए के चाही। बुझला कि नहीं बुझला? कट जाते। हे भगवान, जिंदगी भर जे छै से कमा कमा कऽ हरचलहुँ, बाल बच्चा के पोसलहुँ, आ नहि जनै छलहुँ कि बुढ़ारीमे हमरा बाल बच्चा हते दुख तकलीफ देत, दुख तकलीफ देत। लेकिन करब की, किस्मतमे तऽ हमरा वएह लिखल अछि। बुढ़िया उम्हर कुहरैत हेतै, हम एम्हर करै। जल्दी से काटि देबै तऽ खाइयो ला देत, आ नहि तऽ खाइयो ला नहि देत। काम काज करबैत करबैत हमरा बुझाइ जान ले लेती पुतहुआ। कोनो बर्तन निकालि कऽ दैया, कोनो कपड़ा निकालि कऽ दैया, कोनो कही ई काम कऽ दू, कोनो ऊ काम कऽ दू, आ एको बेर नहि कहियो जे माय खा लू एको। भूख के हालत खराब है। तोरा तऽ आगू में खाली पेट छौ, ओहि के अलावा कुछो तोरा देखाय छौ? अखन तक तू बर्तन माजि के बुढ़िया बुढ़ौरी हैं? कनिया, ई कपड़ा के धोते फेनो? तू कहने छला अगना सब बाहर देबे ला, तऽ अगना बाहर लिअ गे आ माय गे। बर्तन मिजै छियै। तऽ हमरा छै खेबै जे पेट में उ कहाँ से एतै धैले धैले कतौ पड़ल है कि करबे काम काज तब देबो ग कि ओना ददी तोरा मुंह देख के सूरज देख के सूरज कर छे तू हां भूख तो चुपचाप हमरा जल्दी बर्तन धो के राख अब कपड़ा धो भूख तो हमरा बड़ी कस के लागल कनका खाय ला दे दी तो तो सा के करे जी खा लेते त नहीं होइत आँय, बुढ़वा के करे जी एहन बात कैला बोलै छै बुढ़िया कही के रे जल्दी से कपड़ा धो के ला तकर बाद देबो खाइ ला हे भगवान केहन हमर बेटा पुतोह भऽ गेलै ए बौआ ए पवन हाँ कथी है कहलियै बौआ सब मकइ काटि देलियौ हँ आ खेतेमे सुखै लए दऽ देलियै हँ कहलियै सुखि जेतै तखन आनि देबौ तो तोरा खेते में नहीं रहे अभी घरे कथी करे आयल हा भूख लागि गेल बौआ खाय लए दे ने अतने जल्दी तोरा भूख लाग गेलो ये कह देना बुढ़वा के खाना पीना नहीं जरा हम सब खा लेली जा बाबू खानो पीना नहीं रह गेल हा जे खाना साना रहली ना से देखी छौ रख के खा रहल छियो नहीं होती तो साँझ में खा लिया अरे बौआ एते देर भूखे हमरा एहिना मोन हमरा खराब भऽ गेलै तोरा आराम से कहि तो नहीं समझ में आबी छौ जा नहीं खाए ताला दिमाग खराब कर हवा खाबे नहीं समझ में आबी छौ अहाँ के ना चोट लगलक ना खाओ उठा निकला निकला तो से निकला आई के बाद दोबारा लौट के नहीं आ हे भगवान ई दिन देखाबे से पहिने हमरा उठा के ले लेला उठा के ले लेला लेकिन जब बात है बुढ़िया के अयला से अपना सब में हमरा तऽ काम काज नहीं करऽ पड़तै नहीं यौ तब काम कर के आब कोन काम बैस के सजा के खाइत रहू अपन हम्म बुढ़िया करतै सारा काम सबटा काम तऽ ओ करतै आब दौड़ करतै हम्म कहलियै कनिया बर्तन बासन सब मीज देलियो कपड़ा उपड़ा सब खींच देलियो खाय ला तऽ भूख बड़ी कस के लागल है ए ए भौजी ए, तलुआ खाइ छियै हम लदिया ने भौजी हमरो भूख लागि गेलै बाल जुअल भौजी है चुनियो ना कालू की हम लोग खाला दिया ना पहिले आराम से हमरा खाइ दे काहे काहे नहि करू कहि दै छी हम कहलियै कनिया बच्चा मुँह ताकि रहल है दे दहो कनका बच्चो के खा लेते हमरो तऽ दूगो तरुआ दे दो बौआ के खा लेते तो बच्चा के ठेका लऽ कऽ हम घूमै छियै पहाड़ तर के अयलै बच्चा जब बच्चा के पहले दिन निकाल के खाइ ले आँय पहाड़ तर कऽ अरे ने कहलियै कि 15 दिन हमरा में कहते 15 दिन ओकरा में तो नहीं देबै यहाँ जब कहला हमरा माय बाबू के हमरा अलग कहिया देलो आब छै कहाँ खाना दुनू प्राणी तऽ हमही लऽ लेलियै कहाँ बचलै आब जे खाना बचल छलै से खा ले दुनू प्राणी आ बाद जब बनतै तऽ खइहेगा जो आइ हे कनिया दू दुनू प्राणी जे कहै छै खाना नहीं है भोरे से देला बर्तन मिजलियो कपड़ा खींचलियो ह अगना घर कैलियो ह आँय, सबटा काम करते करते हमरा ई बेर भऽ गेल बूढ़ के शरीर है भूख से बुझा प्राणी के ठोकनी भर के बच्चा के देखू त खाय बेगर बिल्ली को रहल है तू दुनू प्राणी छिपे छिपे हुर रहल छ आँय, नीक लगै है तोरा सबके ध्यान या भौजी हम ना कोन दोसर के सैके कमाइल अपना सैके कमाइल खाइ छी आ हमरा लग बेसी बकर बकर जे बजे ना ये ना बेटा तऽ हमरा बड़ा पीत लगै है तै दुआरे कहै छी निकल जा तू सब अखन जा तो ये सब बेटा की भेलो माय कह ने तू दुनू प्राणी खाय छै हम दुनू माय बेटा बैठ के मुंह तकै छी तऽ हम की करियौ से कह तोरा नीक लगै है कते नीक लागै जे मुँह जे माय हमरा तखन तऽ कहने मुँह तकै छै मुँह तकै छै हम कहै छी मुँह तकै ले हम जो ने भाग ना तो भाग ना भाग जा की हम खाइतो कला आबि कऽ काँय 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 दुनू माय बेटा के नहीं छोड़ दे कन्या कन्या छोड़ कन्या कन्या आबि कऽ तऽ हाय हाय काँय काँय के ने है के दुनू मतारी बेटा हमरा छाती पर काट बन के चले तू भाग जा की हम भूख लग गया बोल बेटा भूख लागल तऽ हम की करियो देखै छी मौगी से खाना मांगे गेलियै तऽ नहि देलक खाय पिए ला एना कर चल जाइ छी केकरो घरे देखे केकरो से मांगि कऽ तोरा खिया देबो चल बेटा किछो नहि एतै काम। अरे जगह जमीन एतै रहि जेतै, किछो नहि एतै काम। माय बाप के बाँटै छै रे बौआ, किया करै छै बदनाम? माय बाप के बाँटै छै रे बाबू, किया करै छै बदनाम? राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम। चित्रकूट के घाट पर लगे संतन के भीड़, तुलसीदास चंदन घसे तिलक करे रघुवीर। सियापति रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री सीताराम श्री सीताराम। माता जी। बाबा प्रणाम। लागैया कि अहाँ सब की कोनो कष्ट में छी, अपने सब विलाप कऽ रहल छी। हमरा जानऽ चाहै छी कि अहाँ सबके आखिर कोन कष्ट में छी। की कहू बाबा, बड़का कष्ट है हमरा सब पर, बड़का कष्ट। इंसान जब तक जीते माता, तब तक एहि संसार में कष्ट रूपी समस्या हमसा हमेशा हमेशा के लेल घिरल रहतै। राजा एतऽ कष्ट में छै, प्रजा कष्ट में छै, पूरा संसार दुखी छै। ए माता, जहिया प्राण शरीर से छूटि जेतै तहिये कष्ट से उबरबै, नहि तऽ तहिया तक कष्ट होइत रहतै। परम पिता परमेश्वर की जय। बाबा, 3 गो बेटा के जन्म देले, मगर दुनू बेटा ने हमरा अलग कऽ देलक। एगो पटरू सन के बच्चा हमरा साथ में है। दुनू प्राणी के अलग अलग कऽ के बांट लेलक। दुनू बेटा हमरो से सब काम काज करबै छलै, हमरा घरो वाला से सब काम काज करबै छलै। खाय ला मांगे चलिए तो कोई खाय ला नहीं दे चला। बजली तो दुनू प्राणी के मार के घर से भगा देलक। आज तक जिंदगी में कहियो नहीं अलगा भेल चली दुनू प्राणी। जे कि थाना पुलिस जब एले हमरा गोल पर, तो ओहि में की कहलकै हमर बलका भैया जे माय के हम लगबै, आ मझला भैया कहलकै बाबू के हम लगबै। सीताराम सीताराम। केहन बाल बच्चा यहाँ के या केहन संतान या माता जे अहाँ दुनू के बांटि लेलक? आँय? ओतबे नहि बाबा, काज करा लेलक, खाय ला जे मगलो चोट पर हाथ हे दऽ कऽ प्रभु, बेटा। हे प्रभु, संसार में अज्ञानी के लेकिन कमी नहीं छै। साक्षात ई दुनू माता पिता दुनू ईश्वर के रूप भेलखिन, आ तै माता पिता के संतान घर से अलग कऽ देलकै, दुनू के बांटि देलकै आ दुनू के भोजन पर में आफत कऽ देलकै। श्री सीताराम श्री सीताराम श्री सीताराम। आब होइए बाबा कि मरि जाउ सब आदमी तीनों प्राणी कतौ कटि भरि कऽ एहन मरि बात जाउ। नहीं करू, एहन बात नहीं करू बाबा, एहन बात अपने नहीं कहियो। अरे मरला से समस्या के समाधान थोड़े होइ छै। बहुत करब? मुश्किल से इंसान रूपी शरीर इंसान के मिलै छै। एगो इंसाने तऽ छै जे एहि संसार में बाजि सकैए, हँसि सकैए, सोचि सकैए, विचारि सकैए। बाकी जानवर थोड़े समझ होइ छै ओकरा। ताहि दुआरे समझदारी से काम लिअ। अहाँके बाल बच्चा अंधकार में चलि गेल हन, जब ओकरा प्रकाश के उजाला, ओकरा ज्ञान के प्रकाश डालतै, एहिके बाद अपने आप समझ एतै कि अहाँ सबके कतेक महत्व छै, और उ सब दौड़ल दौड़ल अहाँ सबके चरण कदम में गिर जायत। नहि एतै बाबा, नहि एतै ओ सब बाबा, नहि कहियो होतै बाबा। नहि एतै बाबा। जे संसार के लोग ले लोग एतेक तपस्या करैया, यज्ञ करैया, तीर्थ करैया, आ ओ संतान बुढ़ापा में माय बाप के, बाबा संतान इएह होइ छै, एकरे कहै छै संतान। की करबै? एकरे की कहै करबै? छै। इएह तऽ संसार छै, और एतऽ भांति भांति के लोग सब छै, भांति भांति के लोग सब छै। ना समझ बाल बच्चा छै जेकरा समझ नहि अबै छै कि माता पिता के की महत्व छै। लेकिन चिंता नहि करू, अहाँ देखबै 24 घंटा के अंदर में अहाँके बाल बच्चा अहाँके चरण कदम में हाथ जोड़ि कऽ बैसल रहत और कहते माता पिता चलू चलू अपन घर में, अहाँके लऽ जायत उ। ई एक बाबा के वचन ये। प्रेम से बोलू सियापति रामचंद्र की जय। आइए जहिया से बुढ़बा बुढ़िया गेलै तहिया से एको गो पाइ कौड़ी नहि बची। हमरा लगिए बुढ़बा बुढ़िया के शराप अपना सबके पड़ि गेलै। सही बात कहै छै तू। जहिया से बुढ़बा बुढ़िया गेलै घर से, तहिया से हमरा बुझाइए घर में बिलंती घुसि गेलै। कते चिकन काम काज करै छलियै, अब कामो काज नहीं लाग रहल है, की करू कुछो नहीं फुराइया। अरे कागज की कश्ती से नौका पार नहीं होती। सीताराम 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 सीताराम। अरे कागज की कश्ती से नौका पार नहीं होती, आ कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। ए देवी, हाँ बाबा। अरे चित्रकूट के घाट पर अलग सनतन के भीड़, आ दान दिए धन ना घटे, आ कह गए दास कवि। बाबा कथी हम दान पुण्य करू, हम तो खुद दिक्कत में छी आ कष्ट में छी। अहाँ बताबऽ के जरूरत नहीं छो देवी, तोरा बताबऽ के जरूरत नहीं छो। हमरा पता यऽ कि एहि समय दिक्कत में छै। तोहर घरवाला के काज छूटि गेलो हन, तोहर घरवाला एक एक रुपैया ले अपने बेकल भेल छो, लेकिन खुद तू सब अपने पैर पर में अपने कुल्हाड़ी मारले हन। ए देवी बाबा, ई सब बात अहाँ के केना पता है? अरे हमरा सब बात पता यऽ, हमरा इहो पता यऽ कि तोहर सबके आगे दिन बहुत खराब होय वाला छो। हाँ, तू सब कटोरा लऽ कऽ भीख मंगबिही रोड पर में, कटोरा लऽ कऽ भीख मंगबिही रोड पर में। बाबा इस समस्या के कोनो समाधान? अरे समाधान छो बच्चा। अरे बच्चा देख तोहर ललाट कते चमक रहल छो, साक्षात कुबेर के खजाना तोरा घर में छो आ तू सब बौआ रहले हन। अरे तू सब कुबेर के खजाना? हाँ। मतलब बाबा? मतलब ई कि तोरा माता और पिता के सोना चांदी के पोटरी मिलले आय और उ सोना चांदी के पोटरी उ लऽ कऽ जा रहल छथुन। कतऽ? समय से पहले अगर तू सब जाकऽ हुनका पैर पकड़ कऽ अगर माफी नहीं मंगलही, अगर माय बाप के घर में मना कऽ नहीं अनलही, तू सोना के पोटरी केकरो दऽ देथी। और तू सब समय से पहले अगर माता पिता के मना कऽ चरण कमल पकड़ कऽ अगर गलती माफी मांग लेबही और माता पिता के घर लऽ अबही तऽ सोना चांदी के पोटरी तोरा मिलतौ गे देवी। ये हाँ तो किछु कथी, चलू बाबू माई से माफी मांग लै छी। हाँ बाबा है कतऽ बाबू माई? देखी तू सब बहुते पाप केने छही, तू सब माता पिता के कष्ट पहुँचेलही। गे देवी केहन तू छे, एते चिकन तोहर साउस ससुर रहो और ओकरा तू घर से बाहर निकालि देलही। आय ओ साउस ससुर के तोरा घर में रखबाक चाही, जे नहीं ते नहिरा में तोहर अपन माता पिता छलो तेनाहिते ससुरा में भी सास ससुर माता पिता के तुल्य छलो और एहि सास ससुर के घर से बाहर निकालि देलही तू। कहू बाबा, बड़के दियादिन के कहला पर घर से बाबू माई के निकाल देलिए आ ओकरे कहला पर बाबूजी के एते हम खटैलिए या। यानी दोसर तोरा किछु कहतो तो ओहि वएह तू बात मनबिही। कोई कहतो कौआ कान लऽ कऽ चलि गेलै तऽ तू कान के देखबिही कि कौआ के पीछे दौड़बिही। और बालक तोरा बारे में हमरा इहो पता यऽ कि तू अपन बाबू के लात लऽ कऽ सेहो मारलीही। बाबा हम एके लात मारले छली, ई दू लात मारले छली। दू लात से बेसी नहि मारले। माई बाप के तानी को नहीं मानै छै बात हो, माई बाप के तानी को नहीं मानै छै बात हो, भेलै जवान तब बेटा मारै छै लात हो, भेलै जवान तब बेटा मारै छै लात हो, मारै छै लात हो, माई बाप के तानी को नहीं बुझै छै बात हो। बाबा कते शर्म के बात छै बालक, जै माता पिता के चरणों में चारो धाम होइ छै ओहि माता पिता पर में तू प्यार से प्रहार केलही। अरे तोरा तऽ चुल्लू भर पानि में डूबि कऽ मरि जेबाक चाही। तू कोन मुँह लऽ कऽ तू दुनू प्राणी जबही माता पिता के पास में? बाबा हम दुनू प्राणी जेबै आ बाबू माई के गोर पर गिर के आ माफी मांग लेबै। सही बात बाबा, कतऽ है माई बाबू हमर? देर नहीं लगा, तोहर my बाबू ई शहर छोड़ि कऽ जा रहल छथुन। तोहर गाँव से जे कचिया सड़क जाइ छौ वएह कचिया सड़क में चलू चलू। सियापति रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। ने बाबू अरे कहाँ जाइ छथिन ई सब आँय कहाँ जाइ छथिन मोटे जुटा लऽ कऽ कहथिन तऽ अपना घर दुआर नहि छन आँय अरे मान लिए हम कुछ कुछ बात कहि देलियै एकर मतलब कि अपन घर दुआर छोड़ि कऽ चलि जेथिन गा तऽ की करू जाउ नहि तऽ एतऽ पर भूखले प्यासले मरि जाउ तू सब भरि दिन काम काज करबै छ खाय ला मंगाबै छी तऽ ठुठिया के मारि के भोगबै छ आ देखथुन मानै छी हमरा सबसँ गलती भऽ गेलै लेकिन माफ कर देथुन ने हिनकर बाल बच्चा ने छियन आइ मन पड़ल हँ आइ जखन घर छोड़ि कऽ हमसभ जा रहल छी तऽ मन पड़ल जे हम गलती केलहुँ हँ एहि दुआरे ने तो सब दुख तकलीफ दै छला जे हम सब छलियै तऽ तोरा बोझ बुझाइ छलियै एतऽ रह भोगा हमरा सबके की छै आ नहि बाबूजी नहि एहन बात नहि कहथिन नहीं हमरा माय बाबू के छोड़ दिया हम तीनू पलानी चल जाइ छी अपन कतौ लऽ कतऽ जेबै अपन घर दुआर छोड़ि कऽ कतऽ जेबै नहि जाउ इहे समझदारी जे पहिले तोरा सबके रही तो आइए हालात होइती के हे, हिनकर गोर पकड़ै छी माय गोर पकड़ै छी नहि जाथुन कतौ घर दुआर छोड़ि कऽ नहि जाथुन बाबूजी अहाँ जोड़ै छी हिनका सामने नहि जाथुन अपन घर दुआर छोड़ि कऽ ए करिया हमरा सबके दुख तकलीफ देला तऽ देला आ ई छोट बच्चा एकरा तू खाय ला नहीं देला एकरा तकलीफ देला तोरो कहियो संतान हेता आँय? आ ओ जे तोरा सबके दुख तकलीफ देता आँय? तऽ कते खराब लगता सही बात कहलखिन बाबूजी हाथ जोड़ै छी कते जाई बात अखन लऽ जेबै अहाँ हमरा माय बाबू के हमरा सबके हम मारबै फेर बाद में लऽ जेबै नहीं बौआ नहीं एहन नहीं होते अभी हाथ जोड़ै छी पहिले घर चलो कहलियो बाबू बाल बच्चा कतनो बड़का गलती कऽ दै छी ने बाबू माय लए तऽ बाबू माय माफ कऽ दै छी बाबू माफ कऽ दऽ बाबू हम सब गोरा हाथ जोड़ के माफी मंगै छियो हम सब गोटे हाथ जोड़ के माफी मांगे छी चलो तो घर चलो चलो एहि के बाद एहन नहीं होते ठीक छै माय चल एबै चल अगर अपना सबके कोनो बात कहते मारते पीटते तऽ अपना सब फेर भागि जायब अच्छा ठीक छै चलो तुम आइ दिन के बाद एहन कोई गलती नहीं होते चलो आबो चला बाबू। हिनका सबके बिना अंगना घर सुना सुना लगै छलनि माय अंगना घर सुना सुना अब इएह कहथुन नीक लगतै हमरा सबके हिनका सबके बिन आ बैठू हे यौ सुनू मनसा जी, कहू ने। अपना दुनू कोई के बिस्तर एहि कात लगायब आ छोटका छोटकी ओहि कात सुततै आ माय बाबूजी घर में सुततै सहिए कहै छै, सहिए बात। बौआ अहूँ घर में सुतब के नहि कन्या हमही सब देहरी पर सुति रहब कहली बाबूजी कहाँ छै गौर गहना देथिन ना पेटी में सम्हार के राखि दै छियै हाँ माना सोना एहिमे चांदी। रहतो तऽ हेराय के चांस हाँ, रहतो हेरा जेतै ना कर गहना हाँ गौर गहना सब जे छलै कोन हिनका पास। गहना बाबू छुपावे के जरूरी नहीं हमरा सबके सब चीज पता चल गेल उ जे पोठरी मिललो हन से लाबा पोठरी मिले हिनका सोना चांदी के गगरी जे मिलेगा ओहिमे के सारा गहना दऽ देथिन हम सम्हार के पेटी में राखि देबन अरे गगरी हमरा सबके कहाँ मिललै आँय, कहाँ मिललै हमरा सबके गगरी के कहलको ना झूठ नहीं बोलबे तो या चलते हम मजाक करे छी दोनों दोनों ई लाबो ना हाँ अरे कन्या ई सब बात के कह देलक हमरा सबके काय खेला मरे छलियै आ गहना के मोटरी आ पोटरी कतऽ के की कहि रहल अरे है? बाबूजी एगो बाबा कहलखिन कि हिनका सबके सोना के आ चांदी के गगरी मिललै हन हाँ? नहीं बाबा। ई बात बाबा झूठ बोललै के माय के माय बाबा झूठ बोललै हाँ ओ एगो झूठबा जला सा पगली गे हो एगो झूठबा जला सा पगली गे केकरो घर बसे तो बसा दी हे एगो झूठबा जला सा पगली गे केकरो घर बसे तो बसा दी है अरे लागे जे कहीं आग लागे जे कहीं आग एकरा पानी से बुता दी है एगो झूठ बदला सा पगली गे केकरो घर बसे तो बसा दी है बाबा अहाँ तऽ उएह छियै ने जे ओहि प्रेम से बाजो सियापति रामचंद्र की जय पवन सुत हनुमान की जय कोन बाबा के अहाँ सब झूठ बाबा कहै छलियै हन बाजू किनका सवाल करबाक अछि अरे अहीं ने कहलियै कि हमर सास ससुर के मतलब सोना के गगरी चांदी के गगरी मिललै हन से अरे देवी जे खुद साक्षात सोना होय जे सुख खुद साक्षात चांदी होय जे खुद साक्षात घर के देवी देवता होय जे खुद साक्षात घर के बिचला खुट्टा होय ओ सोना चांदी लऽ कऽ ओकरा सोना चांदी के की आवश्यकता छै ई कहियो राजा से लऽ कऽ बड़ा बड़ा राजा मंत्री बड़ा बड़ा आइ तक कोई लऽ कऽ नहि गेलै तऽ अहाँ लऽ कऽ की जायब हे देवी ई माता पिता जे छथुन ई जे साउ ससुर छथुन इएह सबसँ बड़का घरके गहना छथुन इएह गहना छथुन तोरा सबके जब पता लगलो कि आइ तोहर साउ ससुर के सोना चांदी के पोटरी मिललै हन तऽ तू सब केना भागल गेल हक और अखन जब पता लागि रहल छौ कि एकरा कोनो सोना चांदी के पोटरी नहि मिललै हन तऽ तू सब जे छै से तोरा सबके झटका लगलो लेकिन एना नहि करबाक चाही याद कर बौआ ओ बचपन के दिन रे याद कर बबुआ हाय हाय ओ बचपन के दिन रे माई भूखे रही कह तोरा खुएल क सब दिन रे माई भूखे रही कह तोरा याद कर याद कर बचपन के बौआ तू दिन रे माई भूखा रही का तोरा बाबू भूखा रही का तोरा कुयल को सब दिन रे माई भूखा रही का तोरा बौआ बौआ अखनो उठ और नजर खोल और माता पिता के बचा लही बचा लही माँ बाबू के और जो जो चरण में हिनका गिर पर अखनो परिवार के कही कि माता पिता से माफी मांगतो ए! चुपचाप माय बाबू से माफी मांग आइ हमरा पता लागल कि हम कतेक बड़का गलती केले छी माफी मांग बहुत बड़का गलती केने छले बेटा बहुत बड़ा गलती चरण कमल में गिर जो बाबूजी। चरण कमल में गिर जो माफ कर दो माय एतै से तोरा जीवन के उद्धार हेबे एतै से चल बगी तू रे कारण हम बर्बाद हो गेलौ अरे चारों तीर्थ धाम माई के चरणों में ए गुरुदेव प्रणाम आपके चरणों में हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में दर्शक बंधु आइ बिछड़ल परिवार मिल गेलै आइ अज्ञानता से बाहर निकलि कऽ जब बेटा सब बुझलकै कि बाप माय के चरण में चारो दाम छै बाप माय ही भगवान छै बाप माय ही सब किछु छै तऽ आइ बेटा सब देखियौ माय सब मिल गेलै आइ पुतोहु देखियौ आइ साउस सब मिल गेलै एगो बूढ़ी साउस अपना बेटा के कतेक धूमधामसँ विवाह करै छथिन जे एक दिन पुतहु एता हमरा सुख के रोटी देता लेकिन ओ पुतहु सब अबै छथिन और माय के ई आंसू कनाबै छथिन माय के लोर बहाबै छथिन माय के दिल दुखाबै छथिन और जब माय कनै छै तऽ कखनो पुतहु सुखी नहि रहि सकैए जब माय यानी कि साउस जब बदुआ दै छै तऽ पुतहु कखनो सुखी नहि रहि सकैए एक बाप एक बाप के कतेक सपना देखै छै बचपनसँ पोसै पालै छै बेटाके सोचै छै जहिया संतान पैघ हैत पढ़ाइ लिखाइ करेलाके बाद हुनकर विवाह शादी करै छै आओर ओ बाल बच्चा ओ बाल बच्चा अपन पत्नीके बातमे आबि कऽ माता पिताके घरसँ बाहर निकालि दै छथिन आओर माता पिता कलपैत रहै छथिन बाहर कलपैत रहै छथिन कानैत रहै छै आँखिसँ लोर चुएत रहै छै तऽ दर्शक बंधु कहियौ कि ई सही बात छै अपना समाजमे एहन बात नहि हेबाक चाही समाजके बहुत पैघ कुरीति यऽ एकरा हटेबाक चाही सब आदमी आवाज उठाउ घर घरसँ ई चीजके हटाउ आओर माता पिताके सम्मान करियौ एहि बूढ़ा बूढ़ीके सम्मान करियौ एक दिन हर इंसान बूढ़ हेतै एहि उम्रमे सबके आबऽके छै एगो शमशान के बाहर लिखल छलै बेटा आना तो था तुम्हें यहीं पे लेकिन देर कर दी आते आते एक दिन सबके शमशान में जाकर राख बन कऽ राख बन कऽ इएह माटिमे समा जायके छै तऽ फेर कथी के अभिमान कनिया अहाँ सब जे छै से चरण छुबू और कहियो हिनका साउस ससुर के कि हे माता हे पिता आइ के बाद हम कहियो अहाँ साथ में एना नहि करब जे हम केलहुँ से एकरा क्षमा करू और चरण में पड़ि जाओ ए बाबू सही कहै छियनि माय। जे गलती भेले से भेले, लेकिन आय के बाद जीवन में एहि तरह के गलती हम कहियो नहीं करबै। हम आइ हिनका सबके कहियो दुख तकलीफ नहीं देबै, कहियो नहीं। मंदिर में जाकर हजारों लीटर दूध अहाँ सब चढ़ा दै छी, लेकिन घर में जे देवी देवता माता पिता छथुन हिनकर अहाँ सब अपमान करै छी, ई बात सही नहीं। ताहि दुआरे जेनाहिते ई सब सुधरि गेला तेनाहिते दर्शक बंधु अहूँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन अइ कि अहाँ सब माता पिता के साथ कहियो एहन गलती नहीं करबै जेहन गलती ई सब केलखिन हन।